नमस्कार दर्शक वृंद, अपने सब सब विनम्र अनुरोध, अपने सब चंदन मिश्रा चैनल का अगर अपने सबके वीडियो नीक लगैया तो सब्सक्राइब करू, लाइक करू आ कमेंट करू। धन्यवाद। मैं हाँ। चल ना दुआर पर। कथी कहै छी हमरा चल ना गे दुआरि पर? बतबै छी, चल आ ना। ई छोड़ा तऽ हमरा दीवाना भए गेल छै जेना दुआर पर हम की करबै। सुन। हाँ। मैं हमरा हाट बाजार जाय में बड़ दिक्कत होइ छौ। हाँ। हमरा गाय बेच के मोटरसाइकिल कीन देबो। गाय बेच के मोटरसाइकिल कीन हाँ। देबो? बड़ी सनकल छी तू रे। कीन दे ना गे, देखै छी कते दिक्कत होइ छै कोनो गाम सबटा कमाय जाय में। उजारन सब हमरा कपार में जनमली रे। गे मैं गाम कमाय जाय में दोसर छोरा और के देखै छै गाड़ी चलबै त हमरा शौक नै छै। दुआर पर गाय हमरा एकटा दुआर पर ई लक्ष्मी हमरा आ लक्ष्मी बेच के तोरा हम मोटरसाइकिल कीन हाँ, दियौ। कीन दे हमरा। तू बेसी बुझै छी। नहीं, किन किन पड़ते हम आना नहीं तो पैदल तैदल हम कतौ गाय जाय। नहीं बेचबो, हमे नहि मोटरसाइकिल किनबो। त कीन दे ना गे, देखै छी बड़ दिक्कत होइ छै गाड़ी बिनु। जवान छी लड़ि के नहि जाल होइ छौ। लड़ि के आब देखै छी टोल के छोड़ा सब अब गाड़ी पर चलै छै, हम नहि चढ़बै से कतौ। लोग हेलीकॉप्टर पर चढ़तै, हमरा नहि छै सकरता। तू हेलीकॉप्टर वाला बात नहि करै, हमरा एकटा मोटरसाइकिल कीन दे बुझली ना, बेच गाय के। अरे तोरा जकाँ हमरा रे जेठका बेटा नहि करै छलै रामलाल ये ना, बुझली ना। की करै छलै कि ओकरा तऽ चलौलो नहि छै, हमरा चलौल होइ छै। जे जे देखै छै छोड़ा सबके से से ही करै कहै ला आबै। अहाँ सब की बात करै छी गाय के संबंध में? गाय के बारे में कथी कहै छियै? ए दीदी कते गाय के कठिन बड़ से हमे नीक गाय गाय। के कनिए टा से पोसलिए है, दुआरि पर राखल एक मुट्ठी अगाड़ी कोढ़ीबा नहि दै छै बैंगबा, बुझली। अखनी कहै छै हमरा ओ गाय बेच के मोटरसाइकिल कीन दे से कहै छै। बा, एहनो काम हाँ? करै छी गाय लोक दरवाजा दुआर पर पर लक्ष्मी राखै हम है। बेच लेबै, हमरा किछो रहतै घर में? कहू ई लक्ष्मी होइ हाँ? छै गाय, आ गाय के लोक मैं तू नहि खिएला, बुझै छी। पिएला, पूजा पाठ केला। गाय के दूध आ गाय के घी तऽ अति उत्तम होइ छै, अते नीक चीज छै ई गाय के दूध। सौंसे अहाँके गाम मिलत के लोग नहि। आबै छै, धिया पुता बच्चा लोग गाय गाय नहि, के नहि, दूध एहन काम नहि करू। भगवानक पूजा होइ छै तऽ गाय के दूध लय आबै छै, घी लय आबै छै, लोग आरती में दै तऽ नहि नीके कहै हाँ? है कि ई हमरा अहाँके नहि आबू तऽ कहू की तऽ। हमरा नहि, जन्म सुनू, लए बात गाय सुन ना माय गे। समझा दै छै, समझा दै। से सुनू, कहै छै। गाय जे छै लक्ष्मी है। दोसर बात अहाँके गाय के घी काम लगत, गाय के दही पूजा में काम लगै छै, दूध गोर तऽ काम गाय के लगै छै। काम लगै आ छै। उ चीज अहाँ बेचै के नामे नहि लिअ, हाँ, बुझलियै केना ने? के एहन लबै लाभ अहाँके लकै? मोटरसाइकिल चढ़ै के शौक हैत, अहाँ पढ़ू, कमाबिया तऽ लिखू, लिअ, जो। पढ़ू लिखू, नौकरी चाकरी करू आ तब आराम से मोटरसाइकिल लायब तऽ अहाँके गाइयो रहि जायत आ मोटरसाइकिलो भऽ जायत, अहाँके एकटा इज्जत सम्मान समझा के मर्यादा कहि जे दौ, हइ कहै छै, गाममे, गाय बेच के सेहो भऽ जायत। मोटरसाइकिल। एहन काम कहियो नहि सोचू। की आइके सोचलक? बाद से कोन अहाँ बुद्धि भए गेलै एकरा? बुढ़िया के अपना बेटा के नहीं छै मोटरसाइकिल, ओकर अपना बेटा और दुआरे नहीं कमेलकै, कहि सकै अपना तू। पैर पर खड़ा भेलै, पढ़लकै लिखलकै, कमेलकै तब आइ हाँकै छै। कहि एकरा अपना और से अथी होइ छै, तू बाते नहि बुझल नहि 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 छै नहि गई। सुनू, से बात नहि ई है। जाइ देखू, छै ने अहाँके हम दीदी? अपन सोचि कऽ समझाबै छी, अहाँ गलत नहि सोचू हमरा प्रति। उ हमर चारिटा बेटा छौड़ा जे सब है, के देखै छै हमर तऽ कहै छै बेटा हमरो कहियो कीन दे नहि ने, हमहूँ मोटरसाइकिल के पी नाम पी लेलकै। चढ़बै। कहियो एगारह टा देलियै, एक मुट्ठी एक चूड़ी पानिओ बेच लेना मोटरसाइकिल से कमेबो तमेबो जेबे काम ताम करे ले तऽ फेर एकटा दूटा गाय कीन देबो तोरा हम। रे फकना। हाँ भैया। की भेलै रे, कथी छै? अब देखक ना गाय घर पर बान्हल छै। ओकरा बाप कहै छै गाय गाय के एखन बेच कोन हमरा काज छै? कहत हम मोटरसाइकिल कहलियै कीन बेच के दू, लक्ष्मी के कहै छै कीन। एकटा बेच के मोटरसाइकिल कीन दै ले तऽ माय के देखक केना होइ छै। रे की भैया? जिंदगी में हम गाय बेचबै रे। तोरा सुन, तोरा पुता नहि बुझतै। बुझ अगर बाजार में भेटतिए तोरा हमरा सब बहुते टका पैसा वाला छै, सब बुझ कीन के राखि लेतिए कोल्ड स्टोर में आ समय सीजन पर बुझ बेचतिए। तोरा दिमाग में भूसा भरल छौ। गाय के कोनो काज नहि छै मोटरसाइकिल कोनो काम नहि छै गाय के। की कहलकौ दीदी एकटा आबि कऽ देखी सुनी सुनू, की अहाँ जे कहलकौ। कहलियै अहाँ जलन वाला बात, ई बात नहि सोचू, बुझलियै? अहाँ नजदीक के आदमी छी, हमर अपन आदमी छी तऽ नीक बात कहै छी। हमर बेटा जे गाड़ी पर चढ़े, हमर बेटा कहियो नहि कहलक कि माँ हमरा गाड़ी कीन दे, फैन मार बेच लेकिन के गाड़ी हम कीन दे। बेटा के पढ़ेली लिखेली अपने से। हम कहलियै बौआ आब तोरा ऑफिस जा पड़तौ, तोरा जरूरी छौ मोटरसाइकिल लेबे कर। कहै छलै नहि माँ एखन नहि लेबै, हम लेबै कनि दीदी रहि तऽ सकै। कमेलकै, लेकिन अपना हम पैर ओकरा पर खड़ा समझा भेलै बुझा तब के ने लेलकै। हम कीन देने छियै, काकी, बुझलियै? आ ए ई गाय काकी। बेच के नहि लिअ। संघत छै अगर गजपिया संग। हाँ, छौड़ा सब से। तब आ उ तऽ छौड़ा केना नहि? मोटरसाइकिल पर आ तीन देखैत तीन हेतै, देखैत हो भैया, हेतै। हमर सब ई दोस्त सब मोटरसाइकिल पर घूमै छै, हमही टा नहि छै, हमरे टा सुन गाड़ी ना, नहि छै। मोटरसाइकिल गाय बेच के कीन देबो ना। वाह। ओइ गाम, ओइ गाम गाजा पीना फुटत। तोरो ताकना अपना नैहर लऽ जेबो गाड़ी पर बैठा के। चलू आब एकरा हिनका सबके आब इएह अगे। विचार हेतै तऽ। एकटा बेटा जे रहै छै अहिना बकचटिया रहै छै। तऽ तू जा अपन काज करऽ गे। हे चुप। ना। रे बा, उनका लोक ने कहै छी। हम तऽ काम शरम होइ करबे छौ ने करबै। करत रे। रे की? शरम भेलो ने कोरपी कहली गाय बेच दे दुआर पर। रे, केना अगे, ई कतऽ गेल छौ? शरम दिमाग- की दिमाग हेतै कतऽ एकर गेल माइंड छौ? अखनी गरम छौ। तू जा काज कर गे, बुझलक ना? बौआ की के फंस गेल छै या घर में? भौजी देखियो गाय कहलिए माय के जे गाय बेच के। ए भौजी कहलिए गाय बेच के माय के। देखी कहि दो केना के बेचा दै छौ। ये माँ ठीके कहिया बौआ, टोल में देखियो कते गोरा के मोटरसाइकिल कीन लेलके। हम भौजियो के गाम ल जेबै वहाँ पर। अपना घर में नहीं छै मोटरसाइकिल, बेच दियो गाय घर में। मिलल गए ते तोरा। तोरे कमी छलै एहिठिना। हमरा गोबर आ एकरा घास तास लगते लगते दै छै, हमर मोनो थाकि गेल। बेच दियो मोटरसाइकिलो, एते हम नहिरो जायब आइया। खतुक मिलल रहे दुनू टा। भौजी बिहाइयो में गाड़ी नहीं लेलके, पाइ लऽ लेलके, गाड़ी नहीं लेलके, मोटरसाइकिल पाइ लेलियै ना। हां ओकर जमीन की रे सुन, जकरा दरवाजा पर एकटा गाय छै देखी लक्ष्मी के भंडार। सिरेरगर लक्ष्मी हमरा दुआर पर सिरेरगर छै गो बाबू गो कह। ए नहीं मारू मां, ठीके कहिया ये बेच दियो के सुन, कनी माइंड में घुसतो तब त कहबो, नहीं त कथी ले हम अपन मेमोरी खर्चा करबै। तोरा घूमे के शौक नहीं छै मोटरसाइकिल पर? कहबो बात हम मोबाइल के मेमोरी छै जे खर्चा करै छियै। कहियो तोरा गाय के घी के काम, दूध के काम, दही के काम, छाला के काम, गोत के काम, गोबर के काम। अरे गाय के गोबर से अंगना अगर नीप देलको ना, जते कीड़ी फतरिंगी रहे छै सब मरि जाइ छै। सुबह आ शाम गाय के बड़े बड़े शहर बड़े बड़े सेठ साहूकार से चाउर आ शक्कर खिबै छै। कथी ला? गाय के महात्म छै। जकरा दरवाजा पर गाय छै ओकरा दिना दिन लक्ष्मी के वृद्धि होइ छै। आ तू नीक चीज के बेच के जनमारा चीज आनै छी। मोटरे साइकिल तोरा लेबाक छौ तऽ कमा के कीन, आ ई गाय के बेच के रे कहै छै सिरक बेच के अथी धन सिरक लै छी से पे मोटरसाइकिल कमा के किनिया रे फेकना। एहन लक्ष्मी के देखी तखनी कते शोभा दै छौ दरवाजा पर। नहीं ठीक छै भैया, नहीं बेचबे, चल नहीं बेचबो कथी ले तोरा मन खसलो। सही कहै छै बुआ, लक्ष्मी गाय हिंदू के प्रतीक सोच छै। गाय बेचबै देखै छी लक्ष्मी छै हमरा बेचै देखी त हम त कहै छलियै कोनो कोनो काज नहि छै भौजी, तकरा बेच के मोटरसाइकिल ल अहूँ के गाम ल जा, भैयो के घुमा देबै आ माइयो के। जेहने my होइ छै तेहने गाय होइ छै। My आ गाय में फरक नहि छै। ओटे पर चलो बुआ, बुझलियै? कोई जाय के मन लागतै अपनो कमा के कीन लेबै गाड़ी, बुझली? हां भैया कमा के कीनबी दोसर बात छै। एकर बुद्धि केन भेल? कहै छै गाय बेच न ले। गोड़ लाग नहि बेचबी, बेचना नहीं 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 बेचबी। गोड़ लाग टिका ले। नहीं एकादशी दिन का लोग आबैया हमरा दुआर पर शक्कर गुड़। मैं नहीं बेचबे, आप छोड़ दे, नहीं बेचबे, हम अपन मेहनत से ल लेब गाड़ी। कहियो कहियो माइंड एकर हल्का भए जाइ छौ। संघत से गुण आता है, संघत से गुण जाता। टोल में देखै छै ने सबके, त एकरो मन भए गेल, सबके भ गेल, अपने टा गाड़ी नहीं बेचबे। रे तोरा नसीब कपार में हेतौ ना, पढ़ लिख लेबी, अपना पैर पर खड़ा भए जेबी आ कम्बल लगबी तब जोड़े मोटरसाइकिल पर मोटरसाइकिल टा नहीं रे, लक्ष्मी महारानी का नहीं बेच लेबी। जा भैया जा, देखी फेकना हम मरियो जाब तो दुआर पर से लक्ष्मी कहियो नहीं बेचिए। ई ज्ञान तू सीख लिया, मैं रोकना रे नहीं बेचबे मैं, लक्ष्मी अपना मेहनत बेचबिया घर में तो सब चीज में बिलौनी ढूंढा। लक्ष्मी जा दे रहो तो अमार लग जेतो, जाना जबी तना अमार लग जेतो। चेत ले हम मरियो जाब तो नहीं बेचिए। अब मेहनत से कमा के भौजी एकटा गाड़ी किनबे हम पहिले। किनबे टा करब बौआ, लेकिन भैया अहाँ के जे छै माँ जे सलाह देलक ई बहुत सुंदर सलाह छै। गाय के अथी कहै छै गोत से बहुत नीक चीज होइ छै, ओकर पूजा पाठ होइ छै, दूध से मतलब लोग खाइ छै, ओकरा ताकत होइ छै, तंदुरुस्त बनै छै बौआ। ताहि दुआरे बौआ गाय नहि बेचना चाही। लक्ष्मी होइ छै, बूढ़ पुरान कहलक ओकरो गप सुनना चाही, बुझलियै ने बौआ? चलू नहीं बेचबै। छोरा और के संगत में आबि के हम हमरा सिखा देने रहे जे गाय बेच के एकटा गाड़ी ल ले, ताहि दुआरे। ठीक छै, चल संगते में नहीं रहू, संगत में चल, कोनो छोरा के संगत में नहीं रहू।